टिंकू झा। एखन हम सोहास पंचायत के केरवार गांव में छी और जहन हम हिनका देखलियनि हँ तऽ देख कऽ हमर आत्मा कलेजा फाटि गेल। तैँ हम रोकि कऽ हिनकासँ बात करऽ लेल कि सरकार और विपक्ष कोनो भी सरकार, कोनो भी नेता, मुखिया हुए, विधायक हुए, एम पी हुए, एम एल ए हुए, हिनका की मदद केलकनि हँ? अहाँके कनि पासमे आउ। की नाम अछि? बिसुन यादव। आ बिसुन यादव। बिसुन यादव। ई बिसुन यादव जी छथि। कते उमर अछि? 60 ने बुझियौ ने, एक दू सए, एक दू बरस कम। तऽ अहाँके की सब मिलैया? किछो नहि, एकेटा अंतो जे वाला वृद्धा पेंशन। गाड़ी ताड़ी केओ नहि देलक है? कोनो मुखिया दुखिया सब नहि देलक है? आ देखियौ, अहाँके वीडियो के माध्यम से हम दिखबै छी। अहाँ चलै केना छियै, देखबियौ तऽ। आगा में है, ओई में है। अरे उनके दिसन, उनके दिसन, चलो। हाँ। जी सीधा का, हाँ। ई वीडियो दिखाबऽ के हमर उद्देश्य अछि कि जे नेतागण छी ओ मरि जाउ, डूबि कऽ मरि जाउ चुल्लू भरि पानिमे। चाहे मुखिया होय या कोनो भी नेता होय जे हिनका लाभसँ वञ्चित केने छियनि, बड़ा दुखक बात छै। बाँकी अहाँ की कहऽ चाहै छियै? आब हम की कहू? की सरकारसँ किछु मांग छै? देतै तब मांगतै ने। अहाँके की मांग छै? से दिया। आ घर तर दिया। घर दिया। आ देखियौ हिनकर घर आ देख लियौ, एहि मरैमे ओढ़ना बिछौना वएह छनि, देखै छियै। देखियौ, ई मरैमे ई रहै छथि। धिक्कार एहि समाजके। और हिनका सबसँ बात। की नाम भेल अपन? हमर प्रमोद पासवान। पासवान जी, यादव पासवान सब तऽ भाय भाय छी। जी जी जी। सब मैथिल समाजसँ छी। ई दशा पर अहाँ सब किछु नहि बजै छियै? की कहियै हमसब सर? अबै छथिन, इलेक्शनके टाइम होइ छनि तऽ अबै छथिन आ बस इलेक्शन भऽ गेल जे गेलखिन तऽ नीने पर जाइ छथिन। कोनो नेता होइ, मुखिया होइ, सरपञ्च होइ, चाहे एम पी होइ, एम एल ए होइ, सब तऽ ओतबे करै छथिन। केओ देखऽ वाला कोइ नहि यऽ। देखऽ वाला छै, कोइ नहि देखियौ देखऽ वाला। लेकिन समाजक ठेकेदार वोट बैंक के राजनीतिक करै छै। अखनी अखनी समाजो कहै छै, वही वही एम एल ए ने चलू तऽ वही ने दियौ, वही ने दियौ। लेकिन एहि अखनी ओहन विकलांग छथिन, हुनका कोइ नहि देखरेख करऽ वाला छथिन। हैं? की कहै छियै बहिन? हाँ, वोट लिया गए तऽ कहै फन्ना भाई हमरा वोट दो। एहन विकलांग है तऽ कथी देलकै या? आँय, एकटा भतीजा है, ओहो नहि पानि दिअ चाहै का। आँय, कहै बेर तोरा कुछो हेबे ने तऽ हम देबो कथी लागी, से कहै का। की नाम भेलै अपन यौ? किशुन यादव। किशुन जी, एकर की अहाँ सब आवाज नहि उठबै छियै? आवाज कथी पर उठैये? मानि लिअ जब नेता कोइ माने देबे नहि मुखिया करै तऽ सरपंच कथी के कहबै? केकरो सलाह आँय? बुझिते नहि छियै तऽ हम कथी कहियै? मानि लिअ मुखिया सरपंच के कहै छी तऽ बकरी बुचोदी मारि भाय देलकै, सब बाप के उहे मारि अपने मे देलकै। लागल। तऽ सरपंच सब मिल कऽ सब अपन अपन कागज बना कऽ जेबी भरि लेलकै। ओकर बापो मरि गेल तऽ कोइ नहि कथू देलकै। आँय, अपन अपन जेबी गौवा समाज मिला कऽ भरि लेलकै। ओकर बापो मरलै तऽ कुछो नहि देलकै। तहिना कथी कहल जातै लोकके? गाने एहि गाने अपन जेबी भरक चाही के केरवार गाय एहन कोइ छै नहि देखै। हाँ, तऽ बाप मरि गेल तऽ ओकरा कुछो नहि जीतै? अभी बाप रहतै, ओकरा ओने दुनिया रहतै? माय बुढ़ार मुसतमार बैठल छै। आँय, अहाँ के छियनि हिनकर? हुनकर भावो छी हम। अच्छा अच्छा। देखियौ, बड़ा दुख के बात छै। और ई नहि खेती है, नहि बौआ, पथार है, नहि अहाँ घर सब है, नहि नहि दुआर किछु है का। हमसब की कहि सकै छियै आब जब नेता सब चलू, नहि हम बजल छै एकटा तऽ काज तऽ कऽ सकै छी। हम अपनासँ कीन कऽ हिनका एगो गाड़ी चलऽवला हम आनि कऽ दऽ देब। जल्दी हम दऽ देबनि हिनका। किछु खायके मोन करैया? नहि। आ नहि खायब। नहि खायब। देखियौ, बड़ा दुख। मरि जाउ हे महादेव। देखियौ, एकरो साथ सौतेला व्यवहार भऽ रहल अइ। जय मिथिला। बड़ा दुख के बात अछि। आ देखियौ हिनकर माता छियनि अहाँ, दुख तऽ होइत हैत अहू बेटाके। जेठ बेटा हुआ। नहि नहि मैया, कनियौ नहि। देखियौ गरीबी। घर वाला के सुइया देलक, ताहि पर मारि देलक, सुइये से मारि देलक बोखार। देखियौ, लेकिन अहाँके हम कहि कऽ जाइ छी, हम अहाँके बहुत जल्दी एगो रिक्शा चलऽवला हम अपना तरफसँ आनि कऽ देब। जय मिथिला कहियौ। जय मिथिला।